बिहारक प्राइवेट स्कूल लॉकडाउनक दौरान अर्थात मार्च आओर अप्रैल महीनाक फीस नहि लऽ सकैत अछि। अभिभावकके हितमे बिहार सरकारक ई एकटा नीक फैसला सोझायल अछि वा ई कही जे एहि अकलबेरामे बिहार सरकार अभिभावक लोकनिके एकटा राहत देलक अछि। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम, हम छी अक्षय। किछु स्कूल द्वारा लॉकडाउनक दौरान स्कूल बंद भेल समयावधिक स्कूल फी आ ट्रांसपोर्टेशन फी वसूल कयल जयबाक शिकायत भेटलाक बाद शिक्षा विभाग ई डेग उठौलक अछि। प्राथमिक शिक्षा निदेशक डॉक्टर रंजीत कुमार सिंह कहलनि जे विभाग के शिकायत भेट रहल अछि जे किछु स्कूल द्वारा अभिभावक के फोन कऽ कऽ फीस वसूलल जा रहल अछि। एकरा ध्यान में रखैत ई फैसला लेल गेल अछि जे लॉकडाउनक दौरान अर्थात मार्च और अप्रैल महीनाक स्कूल फीस और संगहि ट्रांसपोर्टेशन फीस स्कूल नहि लेत। ओ सरकारक एहि आदेश के बिहार में सख्ती से पालन करबाक निर्देश सेहो जारी केलनि अछि। ओ कहलनि जे जे स्कूल एहि नियम के खिलाफ जाइत अछि वा एहि नियम के पालन नहि करैत अछि ओकरा पर कानूनी कार्रवाई कयल जायत। तऽ कुल मिलाकऽ एहि लॉकडाउनक स्थिति में एहि अकलबेरा में अभिभावक लेल एकटा राहत के सांस कहि सकै छी जे बिहार में आब मार्च और अप्रैल महीनाक स्कूल फीस प्राइवेट स्कूल द्वारा नहि लेल जायत, ई सरकारी आदेश है। फिर नव अपडेटक संग अपने लोगन के बीच उपस्थित है, ता धरि देखैत रहू समतिया डॉट कॉम।